स्वागत आप सभी को मिथिला न्यूज में। दिग्विजय दिग्विजय प्रताप झा जी हमारे साथ है और यहाँ पे संतोष झा जी समाज सेवी मधुबनी बेलाही साथ में है और समाज सेवी संतोष झा जी के घर पे ही दिग्विजय झा जी भी आए हैं और इनसे मुलाकात हुई है और मुलाकात करके मैं सोच रहा हूँ इनसे कुछ बातें करूँ। तो दिग्विजय जी, आपको पहले स्वागत है हमारे मुंबई मिथिला न्यूज़ में। बहुत बहुत धन्यवाद। मैं एक बार अपना जो मेरा नाम जैसे मैं लेता हूँ वो जी लेना बिल्कुल। चाहूँगा। दोस्तों नमस्कार, दिग्विजय प्रताप नाम है मेरा। ये बस एक मेरा ये डायलॉग है, इसको आप एरोगेंसी में मत देखें कि अरे यार घमंड से बोलता है, ऐसा कुछ नहीं है। मैं ये बस बोलता हूँ ताकि थोड़ा मुझे अच्छा लगता है। इंट्रो हुआ ये, जैसे बहुत लोग हेलो गाइस, हाय हेलो ऐसा कुछ करते हैं, तो मैं ऐसे ही बोलता हूँ। दोस्तों नमस्कार, दिग्विजय प्रताप नाम है मेरा। और पूछिए आप क्या पूछना चाहते हैं। आप अपने बारे में कुछ बता सकते हैं सर? आप सोशल मीडिया की वो मशहूर चेहरा है, वो मिथिला नहीं पूरे बिहार में, और बिहार नहीं आपको लगभग पूरे देश देखते हैं, क्योंकि बिहार और अपने मिथिला के क्रिएटर पूरे दुनिया में हर जगह पे हैं, तो हर जगह लगभग पूरा पहुंचता है। ऑल भारत में आप फेमस हैं क्रिएटिंग की जो दुनिया है उसमें और सोशल मीडिया पे। क्या कहना चाहेंगे आप? बहुत खुशी महसूस होता है, लेकिन ये सफ़र इतना आसान नहीं था। और मैंने बताया ही है एक इंटरव्यू में कि विरासत में मुझे दुख तकलीफ़ गरीबी मिली है। एक अच्छी चीज़ मिली थी जिसका नाम है शिक्षा और संस्कार, तो उसके बदौलत जो है मैंने सब कुछ हासिल किया। और एक साधारण परिवार से जब आप निकल के अपने फील्ड के एक्सपर्ट बनते हैं, स्टार बनते हैं, तो वो मुकाम हासिल करना आसान नहीं होता है। इसके पीछे मैंने करीब 2014 से वीडियोस बना रहा हूँ और अभी 2026 है, तो 10 वर्ष प्लस मैंने दिए हैं इस फील्ड में। दिल्ली भी गया, वहाँ नौकरी भी मैंने की है। करोल बाग, त्रिलोकपुरी, मयूर विहार फेज़ 1, आपका Ghazipur paper Mandi, tank road, Ghaffar market, money exchange, jeans की फैक्ट्री, तमाम जो ये मैंने में रहते हैं वो शायद समझ जाएंगे, वहाँ मैंने जॉब किया है। तो एक ही चीज़ कहना चाहेंगे, मैथिली में कहा जाता है चप्पल जूता से चंडी पाठ तक का जो है मैंने प्रैक्टिस किया है। जी बिल्कुल। और आपके ऊपर जहाँ तक सोशल मीडिया के माध्यम से देखा गया, कई कीचड़ उछाला गया, कई तरह के आरोप भी लगाया गया, लेकिन आप उधर कभी पीछे मुड़ के देखे नहीं, सीधा आप आगे निकलते गए। हाँ, ये तो मैं कहूँगा कि कभी भी जो है सो जब आप फेमस होते हैं, अभी कपिल शर्मा का भी एक शो आया था नेटफ्लिक्स पे, मैंने देखा, उसमें वो कपिल शर्मा कह रहे थे कि जब आप फेमस हो जाते हैं, भले आप कुछ भी करके फेमस हो गए हों, लेकिन फेमस होने के बाद आप कुछ भी नहीं कर सकते हैं या कुछ भी नहीं बोल सकते हैं। तो एक मेरी वीडियो से कुछ लोग आहत हुए थे, मैंने तुरंत जो है अपना सबको सोशल मीडिया के माध्यम से माफ़ी भी मांगा, क्योंकि देखिए मुझे देखने वाले लोग सभी धर्म के हैं। आज कोई कह नहीं सकता है कि दिग्विजय प्रताप झा ने कभी गाली दिया है किसी को। जी बिल्कुल। कभी जाति पाति की राजनीति की है या कभी धार्मिक टिप्पणी की है, मैं ऐसा कोई भी कुछ नहीं करता हूँ। हाँ, मैं ब्राह्मण हूँ, मेरे नाम में झा लगा हुआ है, मैं हिंदू हूँ, अपने धर्म की बात करता हूँ, अपनी जाति की भी बात करता हूँ, लेकिन किसी दूसरे जाति को मैं नीचा नहीं दिखाता हूँ कभी भी। जी बिल्कुल। और सभी लोग मुझे देखते हैं, तो मैंने तुरंत एक्सक्यूज़ किया और सब लोगों ने मुझे माफ़ भी किया। मामला एफआईआर तक गया था, लेकिन बातचीत करके वो सॉल्व हो गया। तो बातचीत करके हर मसले का समाधान हो सकता है, युद्ध से जो है कोई समाधान नहीं निकलता। अभी भी देख लीजिए, युद्ध के कारण हमारा देश जो है पीछे जा रहा है। तो युद्ध से समझौता नहीं होता है, लड़ाई झगड़ा से समझौता नहीं होता है। जी बिल्कुल। प्यार मोहब्बत से दुनिया को जीतना। सच्चाई वही है, जिस पेड़ पे फल लगा रहता है ना, उसी पे पत्थर मारते हैं। वायरल चेहरा है, मशहूर क्रिएटर दिग्विजय जी, इनके ऊपर कई लोग नजर गराए हुए हैं, करते हैं वो मेरा नाम यूज़ करके कुछ लोग फेमस होना चाहते हैं। इस बीच में भी बहुत सारे क्रिएटर हैं जो जिनका जन्म ही मेरे नाम लेने से हुआ है। जी, और अच्छा लगता है दिग्विजय जी जो बोले हैं, जो ज़मीन से उठ के आज यहाँ तक पहुँचे हैं, जो एक मिथिला के शब्द में कह सकते हैं फूस के घर, फूस के घर मतलब मिट्टी के घर, एल्बेस्टर के घर से निकल के आज बहुत लगभग करोड़ों में खेल रहे हैं दिग्विजय जी। हाँ, मैंने सोशल मीडिया के माध्यम से। जी, मैं दरभंगा शहर में इनके खुद के निजी आवास है, गाड़ी है, पैसा है, संपत्ति है, सब कुछ है, सच्चाई पे अगर जो आप भी चलोगे तो निश्चित रूप से आपको भी सफलता जरूर मिलेगी। जी। तो क्या कहना चाहेंगे और अभी? मैं नानी गांव में पला बढ़ा हूँ, क्योंकि मेरी जो अपना मतलब पिताजी का जहाँ पे वो था ज़मीन, वहाँ पे मैं नहीं रहा हूँ घर, मैं नानी गांव में पला बढ़ा हूँ। तो इसके लिए मैं अपने नाना पंडित डॉक्टर नमो नारायण मिश्रा जी को धन्यवाद देना चाहता हूँ, कालीकांत मिश्र, जो पीएचडी किए थे संस्कृत से और काशी के। तऽ ठीक छै, आप कनि अहाँ मैथिलियोमे बता दियौ। जरूर, अपन जरूर। नानी गाँव कतऽ भऽ गेल? नानी गाँव हमर सदघरा जे गाम छै, तऽ ओहिमे अहाँके 3-4 टोल छै आओर पैघ गाम छै। तऽ दलिहरे हमर नानी गाँव भऽ गेलै आओर गंगुलवार जे छै से हमर अपन टोल भऽ गेलै। तऽ हम झा छी आ नाना सब मिश्रा छथिन। तऽ हम नानी मतलब गाममे रहलियै। जे ई अहाँ जे ई क्रिएटिंगके दुनिआँमे जहाँ अते मशहूर भेलियै से केना भेलियै? नया नया क्रिएटर के लेल अहाँ की कहऽ चाहबै? केना कंटेंट बनेथिन, केना कई हिसाबसँ अपन पेजके हैंडल करथिन? कुछ आदमीके देखै छियै ततेक उलूल जुलूल, मतलब जड़िमे कुछ नहि देखायत, छिप तते भयंकर देखाइ छै ने, गारि गराबैल दुनियादारी करैत रहल, ओहियोसँ वायरल होइ छै की लोक? ओहन आदमीके तऽ हम इएह कहऽ चाहबै, अगर अहाँ गलत चीज कऽ कऽ आगाँ बढ़ै छी तऽ अहाँके फेमस तऽ अहाँ भऽ जायब, लेकिन अहाँके नीक आदमी कखनो अपना आसपासमे बैठऽ नहि देता। कखनो अहाँके केओ घर नहि लऽ जेता। अगर अहाँ गालीबाज छी, गलत गलत अहाँ वीडियो बना कऽ फेमस भेल छी, तऽ वीडियोमे व्यूमे लोक देख लेत, अलग बात छै, ठीक छै, लेकिन अहाँके इज्जत नहि भेटत। जेना अहाँके केओ घर नहि बैसेता, केओ घर नहि अनता, केओ मानि लिअ कतहु गरिएबो करता, तऽ ओ इज्जत नहि होइ छै। तऽ हमसब मिथिलाके छी, मिथिलामे इज्जत प्रतिष्ठा बहुत पैघ होइ छै। भले अहाँके 2 रुपैआ कमे कमाउ, इज्जत प्रतिष्ठा बहुत पैघ होइ छै। तऽ ताहि दुआरे ओहि चीजके देखैत चलू, कखनो भी गलत कमेंट नहि बनाउ, भले 500 व्यू कमे जाय, लेकिन नीक चीज बनाउ, और शॉर्टकट हम नहि एगो बनाउ। बात अहाँके पूछऽ चाहै छी, अखन अहाँ अपने छियै समाज सेवी संतोष झा जी बेलाही, हुनका निजी आवास पर हुनका से केना अहाँके सम्पर्क भेल, कनि एहिमे बता देबै। देखू, भाईजीके जानै तऽ छियनि बहुत दिनसँ, सोशल मीडियाके माध्यम, सोशले मीडियाके माध्यम से जानै छियै ने? जी। जी। तऽ सोशल मीडिया आइ काल्हि बहुत पैघ चीज जी छै। बिल्कुल। कहल जाइ छै बिना बॉर्डरके एहिमे जे छै से आदमी बहुत दूर तक पहुँच जाइ छै। अपन सबके बात भऽ सकै नेपालो ही जेतै आ जाइतो छै, तैँ ने नेपालोके आदमी हमरा देखै छथि। तऽ सोशल मीडियामे बाउंड्री नहि होइ छै। तऽ भाईजीके सोशले मीडिया पर देखै छलियनि हेँ, आओर हम तऽ सबसँ लेटमे एलियनि हेँ हिनका लग, हमरासँ पहिले हजारो आदमी एलखिन गेलखिन। तऽ हमरा बुझायल जे पॉजिटिव आदमी अगर केओ देखाय अहाँके, तऽ एकटा अनुभववला बात कहि रहल छी, जे नीक आदमी अगर केओ देखाइए ने तऽ आगूसँ ओ आदमी लग जाकऽ भेँट करू, ईगोके साइड कऽ दियौ, अहाँ फेमस छी, ई छी, ओ छी, सब दूर करू, आगाँसँ जाकऽ ओतऽ भेँट करू, बात करू, अगर नीक आदमी छथि तऽ। आओर 2टा नीक आदमीके कखनो दुनिया मिलेबो नहि करै छै, इहो चीज अहाँ समझिकऽ चलू। आइ अहीं छियै तऽ अहाँके दिग्विजयसँ लोक नहि भेटत, नहि भेटत। ई होइ छै ने जे ई दुनू नीक आदमी छै, जुड़ि जेतै, तऽ ओ अहाँके हमरा बारेमे एते भरि देत अहाँके माइंडमे, आओर अहाँ लग, अहाँके बारेमे हमरा लग भरि देतै जे हम अहाँ कहियो मिलबे नहि करबै। लेकिन चूँकि हम पहिले बतेलहुँ जे चप्पल जूता सिनाइसँ लऽ कऽ चण्डी पाठ तकके अनुभव अछि, उम्र कम अइ, लेकिन इएह उम्रमे पितोजी नहि छथि आब हमर, तऽ हर तरहके अनुभव हम झेल चुकल छी। तऽ अनुभवके आधारपर हम बहुत मैच्योर छी अहाँके। तऽ हम एहिमे गलती नहि करै छियै, तऽ हम आदमीके देख कऽ, हुनकर एक्टिविटी देख कऽ पकड़ि लै छियै जे के नीक छथि के खराब छथि। कटाह कुकुर सबके कखनो संगतमे नहि रहलहुँ, बुझि गेलियै? तऽ ताहि दुआरे संतोष भाईजीके जे हम क्रियाकलाप देखलियनि सोशल मीडिया पर, हमरा बुझायल जे नहि भाइ, बिना कोनो पद पर रहने अगर केओ 15 वर्षसँ समाज सेवा कऽ रहल छै, आर्थिक, शारीरिक, मानसिक हर तरहसँ नुकसान छै ने, फैमिलीके लोक टाइम नहि दऽ पबै छै, पाइए नहि ने छै, बहुत चीज बहुत एहन मिस होइ छै जे करै छथिन ई। तऽ हमरा बुझायल जे नहि, एहन व्यक्तिसँ जुड़ल जाय आओर हिनका एकटा मुकाम तक पहुँचायल जाय। पहुँचायल जाय। एलहुँ, भाइजियो हमरा एक्सेप्ट केलथि हेँ, बहुत सम्मान दै छथि। बिल्कुल। आब हम बात करऽ चाहब समाज सेवी संतोष झा जी, आओर हमर पर्सनली अगर जे देखल जाय तऽ हमर पैघ भाइजी छथि, आदरणीय छथि। भाइजी गोर लगै छी अहाँके, सबसँ पहिले चरण स्पर्श कऽ के। जी। आओर अपने दिल्लीमे रहि रहल छियै, आओर पता जे जहाँ तक हमरा लागल हन जे बेलाहीमे अहाँ लगभग हफ्तामे 2 दिन अबै छियै, फ्राइडे टू मतलब संडे एतऽ रहै छियै आओर मंडेके निकलि जाइ छियै, सएह ने? जी, जी। मतलब शुक्रवारके अबै छियै। तऽ अहाँके उद्देश्य की छै भाइजी? अपने अहाँ समाज सेवी छियै, की केना कऽ रहल छियै अपने? देखियौ, हम बता दी अहाँके चैनलके माध्यमसँ कि ई हमर 2013 जे छै से समाज सेवाके क्षेत्रमे हम काज कऽ रहल छी। आओर एहिमे पॉजिटिव रिजल्ट एलै तऽ जनताके बहुत ज्यादा प्रेशर आबि रहल छै। राजनीतिमे हमरा तऽ मोन नहि छलै जे आबी, आ उद्देश्यो लऽ कऽ नहि चलल रही। कि सेवा करबै। लेकिन जहन देखलियै भ्रष्टाचार आ ई मतलब एतेक जादा गन्द भऽ गेल छै आब राजनीतिक, तऽ कहलियै एकरा सुधारऽके लेल जे छै से आब हम कदम उठेबै। आओर कदम उठेलाके बाद जे छै से जनताके प्रेशर आइसँ नहि, 2019सँ बननाइ शुरू भेलै कि अहाँ अपने अबियौ, हमसब साथ छी। तऽ कॉन्फिडेंस नहि अबै छलै जे कि नहि ठीक छै, ओहिना लोक कहै छै 10-20 आदमी कहि देलकै, ओहिसँ लोक नेता थोड़ी बनि जाइ छै। आ हमर नेता बननाइ लक्ष्य तऽ अछि नहि। तहन फेर भेलै होइत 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 फेर 20के इलेक्शन एलै, 21के एलै, 24के एलै, 25के एलै, बहुत इलेक्शन गेलै, पंचायत चुनाव गेलै, बहुत तरहके भेलै, कतहु केओ नहि देखलकै। आब बहुत प्रेशर जे अहाँ अबियौ, हमसब साथ छी, अहाँ अबियौ। सब मधुबनियो लोकसभा आओर झंझारोपुर लोकसभामे हमर काज 10 विधानसभामे छै आओर 10 विधानसभामे हम पकड़ रखने छियै आओर जनताके बीचमे रहै छियै। हम कोनो नेताके पास नहि जाइ छियै आओर अपन सेवा जे छै विश्वास करै छियै कि नेता जनता बनबै छै, नेताके नेता कखनो नहि बना सकैए। ई हम सब पॉलिटिशियन जे भी इच्छा रखै छै राजनीतिमे आबऽके लेल, हुनका एकटा गुरु मन्त्र दऽ रहल छियै, कखनो अहाँ नेताके पाछू जेबै तऽ अहाँ नेता कखनो नहि बनि सकै छी। ओ कखनो नहि चाहत जे अहाँ आगू बढ़ी। तऽ अहाँके सिर्फ राजनीति करऽके एके गो तरीका यऽ, जनताके बीचमे जाउ, जनताके सुख दुःखमे साथ रहियौ। जी बिल्कुल। यदि अहाँ राजनीति लक्ष्य लऽ कऽ चलै छी आओर सच्चा मनसँ जे भगवान अहाँके औकाति देने छथि ओहिमे अहाँ ठाढ़ रहियौ। ई जे कहबै साल 2 साल 5 सालमे भऽ जायत, तऽ ओ दिमागसँ अहाँ निकालि दियौ। अहाँ सेवाके दमपर जे छै से 2-4 साल 5 साल 10 सालमे कहबै हम नेता बनि जायब, तऽ ओ सम्भव नहि छै। हम 13 सालसँ काज कऽ रहल छी। कतेक लोक कहलक नहि आउ, हम जतेक खर्च केलहुँ हँ ओतेकमे हम बहुत किछु बनि सकै छलहुँ हँ, लेकिन हमरा नीक लगैए, 10टा लोक आशीर्वाद दैए, तऽ अपने आप कॉन्फिडेंस जे छै से बढ़ल चलि जाइ छै। आ हमरा बेसी उम्रो नहि भेलै, हम कोनो हड़बड़ाओ नहि रहल छी, नहि हमरा एखने नेता बनबाक यऽ। सेवा करऽमे नीक लगैए, ताहि दुआरे सेवा कऽ रहल छी जनता सबके। आब एहि बेर कहलखिन हँ जे कि नहि अहाँ अपने अबियौ, आओर तहन हम डिसाइड केलियै कि नहि आब बिगुल फूकि दै छियै। जहन जनता पूरा तैयार छै, आशीर्वाद छै जनताके, आओर हुनके सबके आशीर्वादे 2029मे हम मधुबनी आ झंझारपुर दुनूमे से एकटा चयन अपन कर्म क्षेत्र करबै। काज तऽ हम अनाहु चाहे कतहुके बनियै, मधुबनीके बनबै तैयो झंझारपुरमे काज करबै, झंझारपुरके बनबै तऽ मधुबनी, पूरा जिला हमर छै। तऽ हम ई नहि देखबै जे कि हम एहिके छी आ ओम्हरके नहि छी, तऽ काज हमरा लए पूरा जिला हमर प्राण छै, तऽ हम एकरा छोड़ि नहि सकै छियै। सेवा भाव हमर रहबे करतै। मधुबनी जिलामे जाबे तक भगवान हमरा शक्ति देने छथि, जाबे तक हमरा हैसियत यऽ, ताबे तक हम मधुबनी जिलाके सेवा जे हमरा औकाति यऽ ओहि हिसाबसँ हम सेवा दैते रहबै। बिल्कुल, आइके समयमे जे अहाँ आरके वादा कऽ के जाइ छथि ओ तऽ बिल्कुल कुछ नहि दै छथि। बिना पद पर रहिके आइसँ नहि, लगभग कम से कम कै साल कहलियै भाईजी? ऑलमोस्ट 13 साल भऽ गेलै। 13 साल से मधुबनी जिला के हर गली में, हर पंचायत में, हर गांव में भाईजी मतलब गरीब के मसीहा जिनका कहबै ने, और जनता के नौकर जे जिनका कहै छियै, ओ नौकर हिनका लग नहि जाति के, नहि पाति के, नहि धर्म के कोनो अथी नहि छै। हर क्षेत्र में हिनकर नाम और जनता से जे हिनकर मिलै के जे छनि सीधा, चाहे कोनो भी छथिन, एकदम चरण स्पर्श कऽ के झुकै छथिन। और जनता के मालिक हकीकत में अगर जे देखियौ तऽ बुझै छथिन जे जनता हमर मालिक अछि। और मालिक अखन हिनका बजा रहल छनि जे सर अपने आउ और हमरा आरके क्षेत्रके अहाँ कुछ लिअ और कुछ हमरो आरके मदद करू, हेल्प करू। की जी जी, अब जनताके प्यार छै और जब तक हुनका सबके प्यार हमरा ऊपर बरसतै तऽ जनता मालिक छथिन। हम जनताके पाछू जाइ छी, हम कोनो राजनीतिक दलके पाछू नहि जाइ छी, कोनो नेताके पाछू नहि जाइ छी। अपन काज पर विश्वास यऽ, काज करै छी, सेवा करै छी। एहि आधार पर जे छै से जनता डिसीजन लेलखिन हँ कि नहि अहाँ अबियौ, हमसब छी अहाँके। अच्छा भाईजी, आब 2 मिनट के लेल कनि पूछब, दिग्विजय जी से केना अहाँके मुलाकात भऽ गेल आ केना अहाँ हिनका चिन्हऽ लगलियनि? देखियौ, चिन्हऽ तऽ बहुत दिनसँ सोशल मीडियामे एक्टिव छलथि हँ, तऽ देखै छलियै ने स्क्रॉल करैत करैत कहियो कहियो आबि जाइ छलै हिनकर वीडियो। और बाबूबढ़ीके कार्यक्रममे एक बेर मुलाकात 3 साल पहिले भेल छलै और जानै छलियै ने पहिलहोसँ, कियाकि हम बाबूबढ़ीमे बहुत काज केने छी, कतेक मन्दिरके निर्माण, कतेक बेटीके विवाह हम करेने छी ओतऽ, तऽ एहि सबमे चर्चा होइ छलै ने हिनकर। लेकिन आइ लास्ट इहो 5-6 सालसँ एक्टिव छथि, लेकिन एहि सबके दरमियान हिनकासँ कहियो टच नहि भेल। तऽ बस अचानके जे छै से एलियै और फोन लेलियै हिनकर कि भाइजी मिलऽ चाहै छी। तऽ हम कहलियै स्वागत यऽ। लेकिन हम ई बात कहलियै जे अहाँ फोन केलहुँ लेकिन बहुत लेट केलहुँ। ई बात हुनका हम कहलियनि कि बहुत लोक आयल, बहुत लोक गेल, बहुत लोक माल बनेलक, जे फैक्ट छै हम ककरो पर ब्लेम नहि करबै, जकर जेहन भाग्यमे रहै छै ओ करै छै। हमरा ओहि चीजके दुःख नहि यऽ, कोनो मतलब ग्रीवेंसो नहि यऽ जे कि नहि भाइ लऽ लेलक, हमरा खुश छी हम। जकर भाग्यमे छलै, जकर जतेक रोटी छलै ओ लऽ जी कऽ चलि बिल्कुल गेल। जिनका जते लिखल छलै ओते लऽ के गेला। तब नीक आदमीके नीक आदमीसँ मिलबऽके लेल जे छै से एड़ी चोटी लोक लगा दै छै जे नहि मिलए, तऽ विचार मिललैए। आ बहुत तरहके कखनो नेगेटिव कमेंट्स आबि रहल यऽ, फोन आबि रहल यऽ, लेकिन ठीक छै, अहाँ ककरो सङ्गे तऽ काज करैए पड़त ने। तऽ एहिमे बिल्कुल। दिग्विजय हमरा ठीक लगलथि जे कि नहि ठीक छै, हमहूँ तऽ काज करबाके यऽ समाजके प्रति, लेकिन समाजके प्रति काज करबै तऽ देखेबाको तऽ चाही जे अहाँ काज कऽ रहल छी। बिल्कुल। हम लास्ट आइ 2-3 सालसँ जे छै से देख मतलब लास्ट देखबैते नहि छलियै काज की केलियै, तऽ जनताके विश्वास नहि होइ छलै, किएकि जतऽ हम गाममे मन्दिर बनेलियै तऽ उएह गामवला लोक बुझतै कि भाइ हँ सन्तोष जी मन्दिर बनेलखिन हेँ। लेकिन सोशल मीडिया एकटा एहन माध्यम छै जेकि अहाँके प्रचार हैत, अहाँ अधिकसँ अधिक लोक तक पहुँचबै। तऽ ताहिके कारण हम डिसाइड केलियै कि दिग्विजयजीके चैनल व्यूअर्सो बढ़िआँ छनि, ताकि हमर पूरा जिलामे प्रचार होइ आ जन जन तक हमर आवाज पहुँचै, हमर विजन की छै काज करऽके तरीका, ताकि ताहि दुआरे हिनका कहलियनि कि नहि अहाँ बेस्ट छी, अहाँ आउ हमरा सङ्गे काज करू। जे भी हम काज करै छी ओ जनताके देखबियौ जे पता चलै। आब हम तऽ ढोलहो नहि पिटबै जे संतोष जी, झा एते बिल्कुल। की केलियै, 183 गो मन्दिर बनेलियै, कतऽ बनेलियै तऽ ओकर तऽ देखेबै ने कतऽ जी बिल्कुल। देखैत के लेल हिनका जते भी हम आज 13 सालमे काज केलियै, जते बियाह मन्दिर मस्जिद जे भी केलियै what ever, ओ काज आब हिनका चैनलके माध्यमसँ हमर पेजसँ जते भी काज, बहुत लोकके कमेंट आबि रहल छै जे ई सम्भव नहि छै, लेकिन जे हमर अहाँके चैनलके माध्यमसँ देखै छथि ओ बुझैत हेथिन जे हम कतेक मन्दिरके निर्माण करेलियै यऽ। बिल्कुल। तऽ ओकर जे छै से हमरा प्रभाव नहि पड़ैए। नहीं कतेक मंदिर अहाँ बना चुकलियै हन? 183 टा मंदिर बनि कते? 183 टा। 183 गो मंदिर अहाँ छै, बनेलियै। एखन 3 टा लाइनमे आओर छै, लेकिन हमर टारगेट छै 2029 तक 300 मंदिर करऽके। एखन 3 साल छै हमरा लग। और में मस्जिदो सुनै छी बनेलियै हन छओ अपने? टा, 6 टा मस्जिद, 6 टा मस्जिद मंदिर मदरसा। और कोनो सलहेश गढ़वा। कोनो जाति भेदभाव नहि, कोनो राजा धर्मके सलहेश भेदभाव नहि। और सबसे बड़का छनि कि सोशल मीडिया पर भाइजी एते नहि छथिन, जे कि आइके समयमे सोशल मीडिया एगो एहन चीज छै। छथिन आब। हाँ, आब जुड़लथि हन सोशल मीडियासँ। आओर सबके हम कहऽ चाहब से संतोष झा जी के पेज छनि फेसबुक ऑफिशियल ऑफिशियल पेज, ओहि पर निश्चित रूपसँ जइयौ। यूट्यूब चैनल सेहो छनि। Blue tick follow. Blue tick follow अहाँ करियौ, फेसबुकके फॉलो कऽ दियौ आओर यूट्यूबके सब्सक्राइब कऽ के आओर अहाँ यार हिनका अपन अहाँ सपोर्ट करियौ, समर्थन करियौ आओर सच्चाइ जे काम केने छथिन ओहिके श्रेय दियौ। तऽ दिग्विजय जी, जी। तऽ अहाँ भाइजीके लेल की कहऽ चाहबै आओर? इएह कहब जे जते ई छथिन 100% उतारैके हम प्रयास करबै। हालाँकि ई बहुत मने नोवेल छथि आओर नोवेलके तऽ बुझिते छियै जे सोशल मीडियामे या फेर हिनकर जे समुद्र छनि हिनका अन्दर, ओहि चीजके सोशल मीडियामे हमरा जे हिनकर विचार छनि ओकरा लऽ कऽ जेबाक छै। तऽ ई ड्यूटी हमरा भेटल है, ई चीजके हम अपना भरि बेस्ट तरीकासँ जी बिल्कुल। आओर अहूँ यार फुल सपोर्ट, मतलब वीडियोके देखियौन, वायरल मतलब करियौन। जे चीज भऽ देखियौ रहल छै, लोक नहि केने मतलब बहुत एहन आदमी छै एक महीना के अंदर नहियो कुछ करै छथिन तैयो वायरल भऽ जाइ छै। हिनकर पेजके जहियासँ हम टेक ओवर केलहुँ हेँ, एक महीनाके अंदर तकरीबन 5 से 10 लाख के रीच चलि गेलैए। आब पाँच सोचि से सकै दस छियै। लाख। बस अहाँ यार समाज सेवी मधुबनी संतोष झा जी के झंझारपुर के पेज हर के आदमी फॉलो तक। करू, हिनका से जुड़ू। हर गरीब के मसीहा जे जिनका कहबै ने, सच्चाई में इएह छथिन। इएह छथिन और हर आइ चीज के डेट हमसब- में एकटा लाभ लै के लेल अहाँके कए गो जूता खिया जायत, हर चीज मगर हमसब हिनका लग अहाँके- एकटा फोन कॉल आबि जायत ने और हिनका से मिल लेबै ने जे तब भी मालूम चीज चलत। सोशल मीडिया पर देखबै छियै, पूरा फैक्ट के साथ और देखबै छियै। सच्चाई बात हम बतबऽ चाहै छी, बेलाही के राजा छथिन, मधुबनी जिला, ग्राम दरभंगा बेलाही। महाराज के बाद हिनके नंबर अगर जो समाज सेवी और मददगार में अगर जो देखल जाए तऽ आजुक टाइममे संतोष भाई जी एकदम साक्षात बाबा भोलेनाथ के श्रेय हिनका पर भेटल छनि। हरदम गरीब के ऊपर नजर रहै हिनकर छनि। बस चलनि अगर जनता लेल अपन पूरा संपत्ति दऽ देथिन। जी, बाकी सकै छनि से। बाकी ई वीडियो के शेयर कऽ देबै। प्रशांत किशोर या बहुत एहन नेता के देखलियै, लेकिन हम मानै छी जे मिथिला के बिल्कुल संतोष भाईजी एहन छथिन मिथिला के राजा अगर ई जे ई चाहि लेथिन। तऽ ई पूरा सम्पत्ति जनताके नाम कऽ देथिन। नहि नहि, से तऽ नहि करब भाईजी, कुछ अपनो लग राखब। जनता के ऊपर जतेक अहाँ कृपा करबै, बस बहुत खुशी के बात छै। 80% या कते भाईजी करै छियै? 80% अपन। आब सोचि सकै छियै, अपन पर्सनली प्रॉपर्टी में से 80% डोनेट करैत आइ के डेट में हमरा एक कमेंट के माध्यम से बताओ, देश के अंदर कोई एहन छथिन? 80%। मिथिला और बिहार तऽ छोड़ू, देश के अंदर निजी प्रॉपर्टी दान करे वाला, मतलब अखुनका समय में अगर जे कोई हेता तऽ निश्चित रूप से कमेंट करब। बाकी भाईजी के पेज के फॉलो करू। नमस्कार, धन्यवाद, और वीडियो के शेयर कऽ देबै। जरूर, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद।